बिकाइ है रस डुबा कऽ मजेदार हिलसदार खाने में मजेदार। आओर आओर की? कतऽ कतऽ आबऽ पड़तै मलपुआ खाय ला, एते बढ़िया मलपुआ खाय ला? अहिया पेठिया बाजार कहा जाइ। कौन पेठिया बाजार कही? बाबा, बाबा के दोकान छलै पहिले जनकपुर में, अभी खौना चौक पर दोकान खुलले। खौना बाजार, ई बाजार जाइ है, ओहि ला दोकान खुलले। अहाँ सब देखियौ, आ एहि ला मलपुआ बनबै बाबा। अहाँ सब खाइ अइयौ। खौना गाँव सब छियै आ बेरा पासोपट्टी आ गम्हरिया लठवा सब सब छियै, तऽ अहाँ सब खाइ अइयौ। बाबा के मलपुआ बहुत फेमस छलै पेठिया बाजार पर, आओर अहुआ के मलपुआ बड़ फेमस है ने बाबा? एकदम फेमस होइए गेल है। आ कते रुपए दै छी 10 मलपुआ? रुपैआ, आ 10 रुपया मलपुआ छै। एहिमे अभी रसमे डुबैतै। तऽ देखियौ, अहाँ सब वीडियो देख रहल छी तऽ अइयौ बाबाके मलपुआ खाय। अभी निकलि रहल है।